टाइमो भए गेलै, आइ काल्हि तऽ टाइमे नहि टिकै छै। यै सुनै नहि छियै? लाउ ने बैग, लाउ ने हमर। ओ कते नीक लगै गे माय गे। मर्दवा कहै छै सामान किनै लए। फास्ट करू कनि, टाइम भए गेलै मुल्कक। देखै छियै सोहाय सोहाय टाइम भागै छै। आ माँ कहै छलै स्नान तस्नान करबै, ओकरा बढ़िआँसँ स्नान करा देबै, कनि तेल कूर धए देबै कपारमे। देखैत रहै छियै केना ने केना वएह नहि नीक लगैत रहैए। माय बापके सेवा केनासँ नीके हैत। तऽ से हम तऽ हम यहाँ नहि, एकटा बात कहू, हम नहि करै छियै सेवा तऽ के करै छै? अहाँ आबि कऽ करि दै छियै काम पर से हमरा कहू, से जवाब दियौ तऽ। से हम यहाँके कहलहुँ, हमर माय हमर बाप एते बड़ाइ करैत रहियै, यहाँके पड़ोसमे हमरा कहैत रहै छै, रौ राम खेला। तऽ ये बड़ाइ नहि करतै तऽ केना होतै? आँय, सेवा करै छै तऽ ओकरो बड़ाइ करनाइ कहै छै, कहै छै कि जे बड्ड सेवा करै छै, बड़ी नीक पुतोहु भए गेलै हमरा भगवान देलक जे बड्ड हमरो आरके सेवा करी। कनि नीकसँ करब, हमरा जाइ छियै, टाइम भए गेलै। लिअ, बाय बाय। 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 होते जाओ, बुढ़िया के सेवा हम करिए? बुढ़िया के तऽ बाप से भेंट करा देबै, तू रुक। की करबी बैठल रहबी एहिठाम तहिसँ हेतै? की करबै हम? आँय? तऽ नहि नहि, सबके बात कहनी हम सुनैत रहियै, गार बात सुनैत रहियै। तोरे टा एहन एहन पुतोहु या बेटा छौ, सब चीजमे तू हमरा दाबने चलि जाइ छी, तोरे माथे रह। की भेलो बाबू, की भेलो? नहि कुछो भेलै, की हेतै सएह कहै छियै। कोनो तकलीफ, कोनो कोनो बात चीज विचार? समयसँ बौरे जे नहि भेलै तऽ ओ कोनो खेनाइ या पीनाइ भेलै? है, खाना भेलै, हमरा के खेलिए, ओहो छोड़ा गेलै आ तोरा के नहि खेली? नहि, हमरे आरके लेट छै जे कहलियै स्नान ध्यान करबै आ तब जेबै हाँ, खाइ अच्छा लए। ठीक छै। नहि कोनो गड़बड़ हो तऽ कहिया नहि, के तऽ कोनो भरि दिन हमरा गड़बड़ रहै नहि छियै। से तऽ देखी तऽ कमेबही 2 टका रहतौ तब ने कोनो चीज। वएह द्वारा कहलियो, नहि कोनो चीज के तकलीफ हो कोनो तऽ हमरा तकलीफ किछो कह। होइ छै, जो न जो न काम कर गन, ओहिना ओ बजैत रहै छै, ओकरा बात पर अथी वैल्यू सुनू नहि ने दही। सप्तरी वाली। अच्छा, बेटाके कम्प्लेन करै छै बुढ़बा बुढ़िया? रुक तू, जा दे कनी। आइ कथी ने एबो तऽ साँझमे? हम की कहबो, जएह मन हेतौ सएह लए लिहऽ, तऽ हमरा आरके कोनो नहि बात नहि, खाय पिए हमरो लए तोरा गोरे जे जएह देतै सएह ने खेबै। जेहा देतै नहि, जे बनै छै से नहि देतै। सप्तरी वाली। हाँ। अथी बाबूके कनि कुर्ता तुर्ता धोइ देबै बढ़िआँसँ। ए। कए दिनसँ पिन्हने छै बुढ़बा। से धोइ देने छलियै ओहि दिना। धोइ धोइ देने रहै ने बाबू? हाँ, धोइ देने छलियै की। आ ओ छोड़ा गेलै, राम खेलन गेलै? हाँ, गेलै की। तऽ गेलै तऽ हमहूँ जाइ छी, बुझलियै? आ माय बाबूके जे छै से खाना लगा दियौ। ई सब खाना नहि छै बाबू, खा लिअ। हाँ, तोरा हेतै। हाँ? खा लिअ मायके। हँ, खा लेबै। खा लेतै जहन ओते फिकर नहियो करबै तबो होतै। केहन का सपोर्ट मारलकै छौड़ा रहै तऽ हेतै, खींच देने रहियै। जाउ ने, अहाँ करबै तऽ की करबै? गुड़ा मारि धोकरे जानै छै, सब भीतरीमे राखै छै। ले आब बाजै जाउ, अहाँ सब कथी कम्प्लेन करै छलियै बेटा आँय? की कर देतै बेटा हमरा? उड़ा देतै बुझतै तऽ आँय? हम नौकर छी हम? हम से नहि कहलियै। तऽ कथी कनिया। कहलखिन? हम कथी ककरो कहैके मतलब कंपनी कथी? आना चढ़ल नहि जा देह पर, हमहूँ एकटा मनुष्य छियै। हाँ, तऽ सुनऽ। मनुष्य छथिन ने तऽ अपन चुपचाप धोती कुर्ता जे छै ने बुढ़िया के साड़ी अपने धोओ, हमरा से कोनो उम्मीद नहि राखत, बुझलखिन कि नहि? ओ तऽ तोहर घर भला न कहलक, हमरा आरके कहलियै हमर धो दे। घर वाला कुछो पूछै छै ने तऽ डायरेक्टे कहू, हमर कन्या सब कुछ कर नहि दे। तऽ हम कहलियै है एको ओहिमे बेर हमरा दुनू गोरे किछो कहलियै यऽ जे नहि करै छै? हाँ, तऽ उहे चीज समझा देलियै, हम देखै छलियै, बुझलियै कि नहि? मुँह कान देखी। आब की करबी मुँह कान? भगवाने ओहन बना देलकै तोरा हमरा खातिर, तऽ आब की करबै? नीके छै, कोनो बात नहि। हाँ। एकेटा उगलाहा के कहै छियै यो ने भगवान। सुनथिन ने, बुढ़िया के कहो चुपचाप अपन चूल्ही पर खाना बना के खेतै, हम नहि बनेने छियै। आ पूछतै बेटा तऽ कहतै कि से देलकै खाइ लए। हँ, कहबै, भुखलो रहबै ने हम तऽ हाँ। कहबै छलियै। तोरा घर परिवारमे हम लड़ाइ झगड़ा देखै लए नहि चाहै छियै। हाँ, तऽ उएह कहि तोरा देलियै, आरके सुनि लो। मिलानीमे रह आ हमरा आरके जे होइ छै से भोगै छियै। केहन केहन तोरा हम कहै छियौ, जे सुनै छी अपने भीतरीमे राख, आ मारि खेबै तऽ से टूट जा। अतऽ आबि कऽ महारानी बैसल छी, सएह बहु बात करै छी? आँय, भूख लागल, भनसा के तोर मरला बाप करतऽ? आँय? कहाँ किछो बजै छी कनिया। तोरा कैश दिन कन टाइम से खाना दे तऽ सुनैत रहै छी, चुरकी पकड़ कऽ नोचि लेबो हम। से कुछो नहि कर सकतो बीच में। हे भगवान। बेसी भाव नहि पसा, चल चुपचाप भनसा कर, चल। उठ न, चल न, उठ न, सुनै नहि छी? आ बुढ़बा बेसी जब बहू के सिख हम उल्टा सीधा तोरा टांग देबो हम कह अपने देलियो। हम समांग लड़ेब करै छी आ सिखेबै पढ़ेबै की उठै बैठै के सामान। बजलिए कि अच्छा हाँ तऽ हमरा बारे में बाजे के कहियो कोशिशो नहीं करियो न तऽ प्यारवा के मुड़ी जका कोट सिन मोचड़ देबो, बुझली ना? जल्दी भनसा ला कर ए, देखेबै तोहे भूख आबै लगल। छै जा तोरा हम कतबो कहै छियौ बात नहि बुझै छी। कहै छै कर्म प्रधान विश्व करही राखा, जो जस कर्म करही तस फल चाखा। भगवान ओहि सबके देखते हमर तोहर कन्ना के लेल ओहि सबके बिच्छी पात झरत लगतै, लेकिन बेटा पुतोह छी आशीर्वाद नहि दही खरा। दुनिया के लोग दुख झेलै छै तऽ हमही तुही किया नहि झेलब? घरे में का एक पैसा कम आ बेसी, एक मुट्ठी कम आ बेसी खा के गुजर। खाना बना के दियौ। भगवान के कहै छियै भगवान, तैयो हमर बेटा सबके कहै छियै बड़ नीक करैया, लेकिन दुनिया नहि देखो देखो ऊपर वाला सबके देखै छै। केहन के हमरा तू नहि कुछो बाजी न तऽ मारतो, हम देखै छी डर से कुछो बाजै छियै। मारतै कि मारलकै आब कते मारतै? न तऽ चल दुनू गोरा बाबाजीए भए जेबै। ए, तू नहीं सुन लिया तऽ हैं सुन लिया? जाइ छियै। सुनना नहीं छियै एक बार, चल ना जल्दी। डमरिया दिया छै छोड़ न दऽ। चल ओ तऽ तरकारी तारी ओसरा पर, चल जल्दी। नहि खेबै हमरा आरके खेलियै। कल नहीं खेबी, चल चल निकल। देखी देखी। रहा पापेल छिन मिलो तो की बुझाबै तोरा? दुनू गोरा चल जल्दी। जय हो ये भगवान। नहीं है। देखो जल्दी दुनिया ना का चाय लोग। बना के जल्दी एक कप। एना नहीं सुनते ई सब। ये हमर घर वाला के जे माय बाप के सेवा करल सेवा, एकरा तऽ हम दुनिया से उठा देबै। ए बुढ़वा, ए कथी बैठल छथिन एतऽ? बाल्टीन पकड़ो आ बाड़ी में की कहै छै पानि पटाबो। हमरा उठता बाल्टी? तऽ ककरा उठतै? खाय लए जानै छै आ पानि पटबै नहि जानतै? पकड़ो जल्दी गत ना। जाइ छियै, जाइ छियै, खै जा। जेना लगै खाय लए कते उसरै छै बुढ़वा के आ पानि पटबै ना मे बेमारी छुइले। अपनो से कनि दिमाग लगा के कर लेतै। ए, तू कथी तऽ मूर्ति जाके ठाड़ा भए के देखै छी? हैं, पकड़ झाड़ू, पकड़ पकड़ ना। बारन तोरा आरके नहि होइ छै बारन? एकर दी दिमाग नहि छै जे घर दुआर घिनायल छै, साफ कर लै छियै। आ तू कथी तक निकल जो, काम कर अपन काम कर। ए पकड़ नहीं बाहर ना ते पत्ता गिरल छै कदम का सुझाय ना हो, आँख में कथी कैंसर पकड़ने छ? जल्दी बाहर ना। काम चोर कहीं का ना त खा ले दुई थारी के खेते आ हाउत जगह राक्षस जगह काम नहीं करते। बाबू केना गए घर अंगना मे रहबै हम गो बाबू सब? बुढ़वा के भी ने दुख दै छै, हमरा भी ने दुख दै छै गो। बेटा के नहि कहै छियै दिल के बात, कहै छै की कहबै, अंगना मे फौती उठा देतै हमर बेटा सब, तेहन रावण छै खून के देतै गो बाबू। ओहि खातिर नहि कहै छियै। हम दुनू प्राणी गो बड़ दुख काटि कऽ रहै छियै पुतोहु सब लगो बाबू। हमरा की दशा करबी उगला हा तोहर दशा करतो दशना के कोनो दशा न। आब तऽ उ गेलै, आब रहि गेलै 10 दिन बाकी, आइ नहि काल्हि मरबे करब हम। कते लेट से टुघरि टुघरि के पानि लऽ के अबै छै। देखो तऽ केना करबै, जतनी हेतै तहिना नहि अबै। गे my, गे my, एते पानि लोटो मे रहै छै? कनिया, नहि। ई बुढ़वा कोनो कर्म के नहि छै, कोई फुट्टा नहि तऽ भरि भरि के बाल्टी लऽ गऽ। नहि उठै छै। क्या जनम? कते हमरा दुनिया है। क्या जनम एना के बाड़ी पटतै से कहू तऽ? तब हम चुपचाप की भरि भरि के करबै? लाबो तऽ के संग्रहबे नहि करै छै। कैला देह नहि सम्हरै छै? आँय? खाय बखत मे कर उठै छै कि नहि उठै छै? केहन खाइ छै से भगवान बुझै छै। एक बेर एक मुट्ठी खाय लए दै छै आ दुनिया के हम गेलियै बुढ़ा आदमी पाचन शक्ति मजबूत है। कथी भेलै? बाबू ए! मरि जेतै गो। मर नहीं गेलै, बुझली ना? उठ के ठाड़ा हो जा, अपन काम कर, पकड़, चल चल निकल। उठली? बाबू ओकरा कोई ने भाव बड़ छै, बुझला? हाँ, बुढ़ा नाटक। मर गेलै, मरियो जतियै तऽ कम से कम श्राद्ध कर दैतियै। ए बुढ़वा, मरै है। ई जे नाटक करे छै से नहि बुझै छी हम? नहि रहबै, चलो भीखे मांगि के खेबै दुनिया मे गो बाप, नहि रह सकबै ते दुख काटि कऽ। तऽ दुख दै छै गो बाबू। ए! बुढ़वा के देखी गो, हम तऽ कनि करगरो छियै, बुढ़वा मरि जेतै गो। उठ न, उठ, पकड़ बाबू, चल काम कर चल। ए बुढ़वा, ए, उठ, डोल लए के जो, पानि पटा, डोल के पानि पटा जो। सुनबे न करे। गो बाबू, ई जीतै गो। मर जेतै तऽ मर जेतै, जो न काम कर ना अपन। मरै है। भगवान, देखिए एक नजर। धन संपत्ति में गो बेटा और के नहीं कहै छै ओते दुख गो बाप। ककरो बेटा कहबै ने तऽ कोइ जरूर माय आ बाप कहतै चलि जेबै, चल अगर नहि देखै छै छुपै छै। केहन भीतरी आत्मा कठोर छै गो बाबू। भगवान जाइ छियै बाबाजी। दीदी एहि सबके जते छोड़ि देबै ने ओते कपार पर चढ़ि कऽ नाचत, बुझलियै? एहि सबके ने जेना कहै छै ने घोड़ाके लगाम दै, तेना ओकरा लगाम दए कऽ कसने रहू, बुझलियै? गेलै बुझाइ भीख उख मांगि कऽ खेतै। हँ तऽ जाय दियौ ने खेतै तऽ कथी है, 10 घर घर वाला कमेनहार छै, दूधी प्राणी खेनहार छै। जेना सुन न, कहले इस बीस बनै छ, पूछतौ न राम खेलन बुआ तऽ पूछतौ तऽ कहि हमरा नहीं पता है, बिना कहले गेले। हमहूँ से कहब नहि कहिया जे हम सब एना केली, आ हमहूँ कहबै भैया कहिए ग। होत भाईजी के ई समझा देतै। नमस्कार, हम दुनू गोतनी जे अपन सास ससुरके साथ गलती केलियै, दुर्व्यवहार केलियै, से अहाँ सब नहि करब। हम सब खाली मनोरंजन खातिर मात्र वीडियो बनेली, अहाँ सब लाइक करि आ देब। मनोरंजन देखैत पर भी अपना आरके सत्य तथ्य समाजके ई घटना छियै। हम सब जे वीडियो बनेलहुँ ने, तऽ अहाँ सब अन्यथा नहि लेब कि मनोरंजनके लागि मात्रे बनेलियै। एहन प्राय घटना होइत रहै छै गाम समाजमे, तऽ हम अहाँ सबके इहे देखबै लए चाहली जे हम सब जे केली ने साउसके साथ, ओ सब अहाँ अहाँ नहि सब करब। नहि करब, कियाकि सास ससुर माता पिता के सम्मान होइ छै। तऽ वीडियो नमस्कार। देखला के बाद में लाइक जरूर कए देबै आ शेयर कऽ देबै आ हमर चैनलके सब्सक्राइब करै लए नहि बिसरब। अगर अहूँ सब चाहै छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल तऽ मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर डोलाबी।